जनकपुर वाली ये कतऽ छियै ये? अरे वाह, अखनी तक लोहिया खाली छै ये, किछु नहि केलियै ये। कतऽ छियै ये? हैया आबै छियौ। आइ खाना ताना नहि बनतै? बनतै, लेकिन घेरा छै घरमे बुझलियै, लेकिन माछ खाइके बड़ मोन करैया। हे दियौ ने, काल्हि आनि देब भिनसरे उपसि कऽ, कतौ से मारिए कऽ नहि तऽ खरीदिए कऽ। यौ तेसर महीना छियै, कम से कम आबो तऽ मोन करैया, आनि दिअ ने कम से कम माछ। एहन के लिए अहाँ एक बेर बाबा लग दौगेलियै, कहलियै बच्चा नहि यऽ, बच्चा नहि यऽ, बाबा लग गेलहुँ, आब बाबा लग छै बच्चा लए कऽ एलहुँ, आब माछ खाइके मन करैया तऽ छोड़ू, आइ हटाउ, मुर्गे आनि दै छी। नहि, मुर्गा नहि खायब, हमरा इसने माछ चाही। माछे चाही? हँ हम। से कोदारि कतऽ छै? एगो थारी दिअ ने। अयो, माछमे धनियो देबै? हँ ये हमर कनिया, धनिया तऽ देबे करबै। केकर फोन एलो? कनिया के फोन एलो की दोस्त के फोन एलै? की बात छै? बात करी। पूछै तऽ। छियै। ओ दोस्त, कतऽ छी? कनिया तऽ हेलो। हमर टीम देखियौ, ठीक छै यौ यौ? हँ। हँ, एक नंबर। कनि कनिया के माछ खाय के मन भेलै, कनि खाय दुख सबे। ए, लेकिन कनि गड़बड़ा गेल। अच्छा। एक कहै छै खाय धूप छै लए। भीसी चेंज कऽ देने छै ने। की बात छै जे आइ खाय धूप छै के मोन भए गेलो दोस्त के? अखन जेबही तू 3 महीना के पेट में बच्चा छै। ओए तऽ बहू के बच्चा छै तऽ दोस्त के खाय के मोन होइ छै। हँ दोस्त, दलान में बैठल छौ, आ रास्ते में बैठल छौ, रास्ता साइडे में। हँ दोस्त, ठीक छै। हँ दोस्त के बहु जे कहै छै से करै छै, आ पेशाबो करै लए जाइ छै ने तऽ साथे जाइ छै। रौ तोरी के, एना ई हाल छै जे बहू के साथे यानी पेशाबो करतै? हँ, साथे जाइ छै। गजब हाल छै दोस्त। ओ चल न। केम्हर जेबहक? हैया पोखरे जाइ छी। आ दोस्त, ऊपर बैठ। आओ आओ, एते बैठू कनि। बड़ा बहू के मोन होइया माछ आर खिबै के। कुछ विशेष छै की कनिया के? हँ यौ, सही। की बात छै यौ? तीन कहू ने। महीना के छै। महाराज, 3 महीना के भए गेल यौ? हँ। गजब हाल छै ताहि महाराज। दुआरे कहलियै चलू दोस्त के खाय दुख से ल। हे महाराज, एते राति के कनिया के मोन भए गेल? जे कहते, एते राति की भेलै? किछो नहि भेलै अखन। कहलियै हम कतौ हेल जाइ छियै कि दूगो बाबा के हेल लेलै तऽ की छै, ई इहो माछो मारि कऽ चलि एबै। सएह। चल न यार। बेगी तीगी नहि छै? हँ, सब चीज छै यार। चल चल। चल ना। हे, लेकिन माछ मारबो तऽ हमरो आरके देखैहक। भैया, साग ताग के मंगा ले ने, 3 महीना भए गेलै कनिया के। नहि बुझै छियै, एतुक्का छौड़ा जे छै फंगा छोटो पर से हुलकी मारैत रहै छै। अरे की भए जेतै? साइरे छियै ने हो महाराज, कोइ ओकरा नोचि कऽ थोड़बा ने खा नहि, जेतै। दिन जमाना खराब छै आइ एना काल्हि। थोड़बा नहि छै, साइर छै, साइर के लोक देखबे करता, कुछ करता नहि। मजाक तऽ जाते नहि, साइर मजाक करे वाली छै तें ने ओकरा मजाक करता। जे नहि मजाक करे वाली, दुनिया के टेंशन लागे जे अहाँ चलबै तऽ काम चलतै, से कहियौ। कए देलकै एना, जीजा लगलै एना कए देलकै, ताहि दुआरे हम ई ई नहि घटना चाहै छी होइ लए। हे, एक बेर मंगा तऽ लिअ, हमहूँ सब देख लेबै ने, भौजियो के नहि। टेंशन हटि जेतै। हम भौजियो अपने के। छी, अपने कए लेब सब किछु। हे महाराज, बहू के काम अहाँ नुओ नुओ और बहू के अहीं खींच दै छियै की? सब किछु कए देबै। ठीक छै दोस्त, लए आबै छी हम अपना साइरे के, लेकिन तोरा के चाल खराब छौ, तू हुलुक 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 करैत रहै छी। नहि किछु करबा, तोरा कनिया लए एते माछ मारि दै छियै तऽ सास कनि मजाको नहि कए सकै छियै? ओ मजाक के आम बात। हँ तऽ ठीक छै, चल। इएह खत्ता उपसमे। देखक, इएह मे माछ हेतै, देखक। माछ देखक। तऽ बड छै ओहिमे, इएह उपछलक हँ। चल ने, एकरे उपछि लै छी। चला, उपछो। बनै उपछो, छी हम तऽ। देखै छियै। चला। ऊपर से चला। उपछो उपछो। रौ, नीक जकाँ बान्हिया, टूटो नहि, जल्दी कर न। दोस्त, आ ने, उपछै छी, आ। भले ने, उपस ने यार। तोरा तोरा की भेल? हाँ, पैर कटल यऽ। बहू के कहलक खधा उपछै लए आ तू हमरा कहै छै खधा उपछै लए। ओ पोछन आबे ने। उपस। साय के मगर नमक दिअ पड़तै तोरा। हाँ देबो, हाथ उपस न। ओ आज तू कमाल कए देली। हेतै ने? हाँ हाँ। तऽ कनिया तऽ खुश भए जेतै देखतै तऽ। हाँ। तऽ गिगला, उठाबा उठाबा, कुदकै छ।